दादी, हमरा कोसी मेला कम बड़ा कीन देबी ना? हँ, कीन देबै, फराको कीन देबै, मेला घुरा देबै, जे सब लेबही से सब कीन देबौ तोरा, बुझली? हँ, पढ़िह लिखिह पोती, तू जेहन पढ़बही तेहन तोरा सामान कीन कऽ देबौ। कनिया छ? हमरा कहै छी? हँ, तोरे कहै छौ कनिया, ने आबऽ ने। कथी? तोरा तऽ कहितो हमरा से कनि भीतरीमे कठोर आबै छै, केना कहबो। कैला? एहन कोन बात है जे कह में लाज लग गया अहाँके? बौआ कतऽ गेल छौ? वो हमरे गेल घूमा। कहबो कि नहि कहबो? हे, कहो ना। हमरा बहुते दिनसँ माछ पर मन गेल छै। बौआ एतऽ ने, कहियो 4 टा माछ आनै। 4 टा माछ पुगि जेतै? बेस, तू अपना, हम ने कहै छियै 4 टा माछ आनै लए, तू अपनो मनसँ कहियो ने जे 1 किलो कि 2 किलो आनै। ठीक है, हम कहि देबै। माछ कोन माछ, बड़की की छोटकी? जएह मन हेतै बौआके सएह लेतै। ठीक है, हम कहि देबै। माछ खायके मन करे जे बुढ़ौ से बुढ़िया माछ खायके मन करिए। आइ रुक, तोरा सब माछ निकालै छियै। ऐ आइए, कतऽ गेल छलियै? चौक दिसन गेल छली, कैला? चौक दिस गेल छली? हाँ। लेकिन घर के कोनो चिंता नहीं है? हे, तऽ घर के चिंता हमरा नहि देखे के रहे। कथी भेल से? ये कथी नहीं भेलै। कथी भेल ये? अनर्थ भऽ गेल। अनर्थ भऽ गेल ये? कथी, भूकंप तुकंप आयल छल से? उ अयती से नीक, लेकिन हम एहन बात सुनलियै, उ नहीं नीक। कथी भेलै से? नाक कटि गेल गाँव में। गाँव में? तक नहीं। कथी भेल ये से कहू ना। ये चलल के लायक नहीं है बाब रास्ता। तो रास्ता नहीं दम रास्ते थके लिए ना। हाँ, एहन बात सुनम ना जे रास्ता इहो रास्ता पर चलल लायक नहीं हे है। हमरा माथा नहीं गरम करू। कथी भेलै से कहू कि नहीं कहू? जाओ, छोड़ दियो, नहीं हम कहै छी। कहू ना, कहू ना, कहू ना। घुमा फिरा के कैला हमरा माथा दुखाबै छी? कथी भेल ये? ये हमरा तो कही तो लाज लगिए। कही तो लाज लगैया, रास्ता नहीं है चले के रे। सीधा सीधा कहू ना, हमरा माथा नहीं दुखावा। जब हमरा कह में एते लाज लगी है जे ओकरा करब में केना नहीं लाज लगी है? से कथी भेल ये से? केकरा दिए है बात कहै छी? फरिया के कहू ना। ये माय दिया कहै छी कि कहब केकरा दिया। कथी भेली माय के? कथी भेली ये? किछो नहीं, अब भेलिए तो बहुते बड़का बात। 2 रुपया। एहन ककरो मतार होई है? हे, कथी भेल ये से कहू ना। चोट सुनू। चोट उट लागि गेल ये? ई चोट लाग जेतै से नीक, आ उ एहन बात हमरा कहि देलक कथी? जे तखन से हमरा तऽ मन में केना ने केना मन होइए। कथी, कथी कहू ना। कथी कहै छल? हाँ। जे हे कनिया, बौआ अयतो ना, तऽ बौआ के कहिहो जे बियाह करा दिअ हमर लू। हो बाउ, हमर माय रहलक है अहाँके। हमरा पर विश्वास होब तऽ अहाँके। काहे, काहे वो, काहे बुढ़िया? किया नहीं गेली? वो हमरे बाड़ी दिस गेल हब। हमरा तऽ अब किछो समझ नहीं जाइ छी आबैया। बुढ़िया के धोटा पकड़ के हम पट्टा बाहर कर देबै। नहीं नहीं, बुढ़िया के बूढ़ में एहन बात कहती वो? हे भगवान, लोग ये तऽ के पोती है। अरे की सुनू तऽ। कहतै? लोग के तो कहली तऽ ना एहन बात केकरो, पड़ोसनी पड़ोसनी के अब तो घर पहचान के बात हम ककरा जी कह से कहू ना? केकरो तो कहलिए ना ना। हम मूर्ख छी जे अपन घर के हाँ, बात घर की इज्जत बचा के रखू। काहे बुढ़िया? तू जा काहे? बाड़ी देखी तो, हे भगवान, लोग सुनती तो की कहते हो दादा? हम तऽ तखने हमरा माथा उड़ि गेल। फरकी पर चढ़ती बुढ़िया 1-2 साल में। आ ऊपर से आ आब माफा कहै पर छी कि चढ़। जब हम डोली पर चढ़ब हो पाऊ। लाओ ग माफा कीन के एगो। काहे, काहे माई, काहे? अंगना में जाओ ना भीतर। माय छे, माय। माय माय करैयो। गई गई, ये कथी कर छे तू? बकरी के घास खिबै छै बड़ी। कथी बकरी के तू घास की बचा रे? आय मन में तोरा कथी का? निकल, उठ उठ, तू उठ। कथी भेलो बड़ी? कथी भेलो? तो निकल घर से बाहर। तोरा आई घर में ना आऊ गुंजाइश साहब। ओना कहबी तब ना। कहै छु चल ना। ओना तोहर घर, तोहर जगह ये ना हो। हमरा माथा नहीं दुखा तू। आइ नाम बकरी घास दै छै, तोरा की कहै गई छौ? कहीं कोनो सोच ले, कहीं कोनो सोचे छी तू? कथी आय रे बड़? कथी करै छी गई? तोरा मन में कथी है? की कराबे पर लागल छै तू गाँव में? आय बुढ़िया नहीं इधर। कहाँ की जो कहलियै ककरो? कुछ नहीं करे है, कह दे छियो हम। निकल ना, निकल। बड़े, सुन ना, कहै छौ की भेलो तोरा? की भेलै या के? कथी नहीं भेला, कथी नहीं भेलियै यार? रोशनी पड़ोसनी नहीं जानता है तो हमरा चले दे। अरे, कुछो न बजल छी बड़। चुप, मुंह बंद कर, निकल। निकाल बच्चा दैया रहो ना हमरा ला पूंजी बचा दैया कथी निकाल बच्चा हम देगा, पूछी के ना। तोहर जगह आइए ना हम माथा हमर नहीं दुखो ब- तोहर सही जगह पर चल चल ले ठीक छै चल हाँ चल चल तू कतऽ ले जाइ छै हमरा जत्ता तोहर सही जगह जाइ छी बोरे बूढ़ में हाय बूढ़ में कतऽ ले जाइ छी बोरे जत्ता तोहर जगह हो तत्ता तोहर जगह आइए ना हो वृद्धाश्रम में चल हेरो हमरा ले जाइ छी अखनी चलबे कि ना बुढ़िया हेरो बा कतऽ ले चल। जाइ छी बोरे ना, चल तू। कतऽ ले जाइ छी बोरे वृद्धाश्रम में रहबे तू अब आया हमरा घर में तोहर कोनो जरूरत ना हो तू चल वृद्धाश्रम में वही मरिया वही मर जाबे हम अनाथ ना मर जेबै चलबे कि ना? नहीं नहीं ले जो बोरे अरे कतऽ ले जाइ बोरे चल ना। नहीं ले जो रे बाबू रे नहीं ले जो हमरा चलबे कि ना तू नहीं ले जो रे। कांट गाछ देबो हम बुढ़िया जो बाबू पापा रे, रे दादी बाबू रे। कतऽ लए गेल? आय दादी कतऽ लए गेल? कतऽ लऽ जाइ छियै जतऽ एकर सही जगह है ततऽ लऽ जाइ छियै हमहूँ जेबै कतऽ वृद्धाश्रम में तू की करऽ क्या छोरी पापा हमहूँ जेबै वृद्धाश्रम है वृद्धाश्रम में बच्चा सब जाइ छै कि केहन एहन बूढ़ जाइ छै तू की करबे देख रे हमरा वृद्धाश्रम देखल रहतै ने तऽ हम बोलेबै हमहूँ लए जेबै बा भेलो बुआ कौन हमरा रे की भेल हुआ और तू पूछे छै की भेल हुआ कौन हमरा रे गे हमरा तऽ लाज लगे कहे में नहीं लाज नहीं राख बाबू अरे अरे चुप कौन हमरा बाबू आ बेटा नहीं कह तू कौन की समझ रख बता रही तू नहीं किछो आ कहलिए गे। बाबू रे अरे किछो न कहलिए किछो न कहले गे अरे बेटा, गे किछो बूढ़ न भऽ गेले तू किछो न कहलिए ना बाबू। कटा देले तू हमर नहीं कटन चबर एक बौरिया कहलिए के रे कहलिए बौआ कतऽ गेल से हमरा माछ खाय के मन गे होइ छै, गे कैला झूठ बजै छै माछ खाइ दिया तू कहलिया हाँ रे बाबू माछ जा कहलियो रे बेटा वएह बात छोड़। कहै रे बा। माछ खाइ दे कथा कहै छियै बूढ़ में या- बूढ़ में हमरा बरू बियाह करा दे छी नहीं नहीं कहलियो बाबू रे से बात सब नहीं कहना छियो रे बाबू कहलिए के कहलिए नहीं कहलियो रे बाबू रे बाबू नहीं कहलियो रे बाबू रे पापा दादी से सही कहै छै दादी कहलकै चारिटा माछ आनि मम्मी झूठ बोलै छै दादी कहल को चारि गो माछ लाइन देबे लगी मम्मी झूठ बजै छै मम्मी झूठ बजिया ई रे बा कहलियो ना हम नहीं किछो मम्मी दादी एहन बात नहीं कहल को हमरे जाते छलो रे बा पोती हमर हैं? आ तब ये तोरा माय- लगिया बजा के कहलको बेटा बोली झूठ बजै छै तोहर कनिया रे बा रे बा गे माय के हमरा हाथ से कते बड़का अपराध होइत रहलै गे माय कनिया झूठ बोलै छौ रे बा रे अरे हमर बेटी भागि जेतै ना बुढ़िया भागि जेतै हम राज भोगबै रे हमर बेटी बहुते बड़का अपराध करै छै बचा लेलक गे माय गे माय हमरा माफ कऽ दे कते झूठ बजबो हम कहलियै बा कतऽ गेलौ अच्छा माफ कऽ दे हमरा ल से बात कहलियो रे बा तोरा लगिया बजा के कहलको रे कनिया रे की करबै बा रे ओ सुन ना बुझि गेली गे माय हमरा बेटा के माफ कऽ दे गे माय का बता रही तोर बता रही का चल भाई उठ तू नहीं जेबो बा हम एहिना बैठल छी नहीं जेबो जो कनिया हमरा माफ कऽ दे गे माय जो कनिया चल तू कर नहीं जो जो ये सुन बात ना। हम एहिना बैठल छी ठीक जो है कनिया भाई। से बुझि जाबे नहीं बुझबे आब हम केकरो से अरे कहलिए कि कनिया हमरा मन खराब छौ जाके बऽ के माछ आनै लए कनि चारिटा हमर पोती जाँतै छलै तोरा की कहलको लगे गे बजा भाई गे सुन न कहै छी हम हमरा माफ कऽ दे हम भाई गेल चली ओहि मौगी के बात में तू सुन तोरा बेटा छियो भाई उठ तू नहि जेबो हम हम एहिना बैठै छी जो कनिया उठ से बुझि ना। जो ने कनिया से बुझि जाबे काव के मतारी काव जो कनिया से बुझि चल दा चल चल हे हमरा छोड़ा ए चल कथी हमर मतारी कहल कुआ कथी कहल नहीं किछो ए कोन रंग के औरत छै तू नहीं नहीं कोन रंग के औरत छै एगो औरत भके एगो औरत के अफवाह उठाबै छी सुन जय हमर माँ है तय हम छी आ तय हम छी तय तू छै लाज नहीं लगे छौ एको रति एको रति लाज नहीं लगे छौ तोरा कोई बूढ़ माय के हमरा बूढ़ माय के तू हमरा झूठ फूस लगा के तू हमरा माय के घर से बाहर निकलवाबै छै हाय सोची छै कहिको काल तू बूढ़ होइबे तोहर बेटा से निकाल दे तोहर तब की मन में होतौ तोरा कनिका ओकरा जगह बचा के सोच बेवकूफ औरत निकल घर से बाहर निकाल घर से बाहर तोर बाप के घर है हमर माई के घर है हैं कल को तोरा शर्म नहीं लगे छौ? माफ कर दो अब हमरा। हम कह दू माफ? हाँ। माफी हम नहीं, माफी हमरा माँ से मांग जो माइयो से माफी हम मांग। शराबन लोग ढारी बुढ़िया ओकरा से मांग माफ, ऊ कर दू हम नहीं। हम माइयो से माफी मांग जो लेबै। जो माई के बता के लभी घर जो बेवकूफ नहीं तर झूठ फूस बोल के टोला मोहल्ला में रह के यह सीखने है। चलू मैं घर। हम की करऽ जेबै घरे? हमरा एहिसँ जहरे पिया दे, हम ओहिना मरि जेबै। तू ललबट जोड़ि देलह। हे, एहन बात नहीं बोलू। हम की केना रहियै तोहर? तू एहन बात केलह हमरा बेटाके, हमर बेटाके कते हमरा दुगर भेलै। माफ कर दू ना माय, गोर लगे छै, माफ कर दू हमरा। हम की करबै कनिया? जा तोरो अपन राजभोगी रह। नहीं, चलू अहाँ घरे चलू ना, माफ कर दू ना। अहाँके बेटा माफ कऽ देलकै, अहूँ कऽ दू ना, एना नहि माथा धरू ना। नहि जेबौ हम तोरा, जा। चलू ना। नहि जेबौ। चलू, नहीं जाए पड़त तऽ हमहूँ नहि जेबै घरे, नहि तऽ चलू। हम घरे जा की करबै कनिया? तू एहन एहन बात बजै छै, हम की करबै? गलती भऽ गेलै हमरासँ, भूल छलै जे अहाँके बारेमे हम एहन तेहन बोललियै। अब चलू घरे, आब नहि कहियो एहन बात बोलब।